ई हमर अर्जुन दोस्त लड़की लड़की कथी लड़की करलक अब सही से बजबो नहीं केले, बोलियो नहीं ओकर सुनली, आ ताले में फोन काटि देलकै गा। हमर दोसो बुझाय पागले है की, जे बात है से फोन में क्लियर कर कहि देते, एते दूर से हमरा आबऽ पड़ित। आ एक तऽ एरिया में अबै छी तऽ हमरा कपार दुखाय लगैया। वाह देखै झमाय तऽ आबै। अरे बा, ई हमरा लेली की कतौ यौ दो यौ ए ये नारियो। कोन गाछ पर छी दोस? ए, गाछ पर नहि छी, रोड पर छी यौ। रोड पर? दिमाग नहि या छी। आयु कतऽ से कूदि गेलियै? यौ अहाँ तखन तऽ हमरा पजरे से गुजरली ग, अहाँ कहै छी कतऽ से टपै गेली हम? ए यौ दोस्त की कहू, हमर सुधिये बुद्धि हेरा गेल। हैं? सुधि बुद्धि हरा गेल? किया यौ, कथी भेल? यौ दोस्त की कहू, जकरा जे हम दिया कहने रही तेकरे से हम आइ बात करै छली, आ से केना नहि केना हो के ओकर मौसी देख लेलकै, से पठा देलकै, नहि रह देलकै। तै लए अहाँ दोस्त उदास छियै। आ दोस्त एकटा बात, ओ लड़की के घर कतऽ कतऽ रहै छलै? यौ दोस्त, हमरे घर के दू घर छोड़ के एगो मोटकी भैंसी मौगी रहे छलै, ओकरे बहिन देह छलै। मोटकी मौगी अहाँ घर से कई घर हट के गेलियै? दू घर। यौ दोस्त, ओहि मोटकी मौगी नहि कहियौ ओकरा, ओ हमर मौसी है। रौ बे, ओ अहूँ के मौसी है यौ? यौ दोस्त, एक दिन की कहे है, हम 3-4 दिन उजर रहल छी। आ यौ तऽ जै छौरी के हम पटैने छली से तऽ अहाँके बहिन लागत नै? यौ दोस्त, ओ हमर मुँह बोली मौसी है मात्रे, अपन मौसी नहीं है हमर, जे हमरा ओ छौरी बहिन लागत। यौ दोस्त, अहाँके मुँह बोली रहे चाहे कान बोली मौसी रहे, केहनो के कहियो ओहि मोटकी मौसी के बोला लिए। अरे दोस्त, अहाँ टेंशन किया करै छी यौ? अहाँ हमरा साथ देने छी, हमहूँ अहाँके साथ छी, अहाँ टेंशन नहि करू। आ रहि गेलै मोटकी मौगी के बात आ ओ छौड़ी के बात, मोटकी मौगी कतहु जाउ हमरा मतलब नहि है, लेकिन छौड़ी अहाँके साथ रहत, अहाँ निश्चुक रहू। रहते ना दोस्त? अरे ओकरा से हम बातचीत करबै, अहाँ टेंशन करा लै छी। अहाँ कथी कहू दोस्त, जखिनते देख लिअ गाम पठबैत तखिनता से तऽ हमरा बोलिए नहि निकलै छल गा। यौ दोस्त, अहाँ मोटकी मौगी नहि कहियौ ने, ओ हमर मौसी। अहाँ अपना मौसीके जे कहबै ने, ओ हमर मौसी हमर बात कटबे नहि करतै, अहाँ टेंशन नहि लू। यौ दोस्त, अहाँके बात तऽ मानत, ओ बात बुझली। जखिनता जे ओकरा पठबै छलै धक्का मारिके निकालि कऽ, हम देखली तऽ बोलेबो नहि करै छलै हमरा, आ भुकुर भुकुर कनै छली हम। सबके साथ अहाँ की करै छी दोस्त? अभी नहि कनाइ है तभिए कनाइ छलै। ओ अहाँ चाहै छी ने कि ओहि छोरी के हमरा साथ चाहिए? यौ तऽ चाहबे नहि तऽ हम अहाँके कैला कहितियै? तखिनता से बहिर छी, कहै छी केहनो के बोलबाओ बोलबाओ। अच्छा ठीक है, अहाँ टेंशन नहीं करू, हम मौसी से अखन बात करै छी किछु देर के बाद। अहाँ जाओ अखनी, अहाँ भुकुर भुकुर कान नहीं बंद करू। हाँ, आ मुँह में जे बोली आबे आबे से निधोक बोलू, आ जाओ खाना साना खा के आराम करू। ओते दोस्त, कोनो विधि ओकरा बोलाओ, नहीं तऽ हम बौके मरि जबे। कैला अनाप शनाप बजै छी? अहाँके बौके नहीं मरऽ पड़त। अहाँ जाओ आराम करू, जाओ नीक से रहू, चिल भऽ कऽ। भगनी, ये भगनी, आई कथी करै छी घर में? आउ ने बाहर। अहाँ हल्ला केलियै मामी? हाँ भगनी, बैठू ने, कथी करै छी? देखियौ ने भगनी, काल्हिखिन की कहै छै बाजार जेबै तऽ दुनू कोइ चल। हम मामी आइ? हाँ, अहाँ घरके सामान सब लाबैके है तऽ चलब ने हमरा संगे। तऽ मामी अहाँ तऽ अकेलो चलि कऽ जैतियै ने। बेसी सामान लैके है तऽ की कहै छै, अहूँ जेबै तऽ बढ़िआँ रहतै ने। आ हम कथी सोचलियै या जे अपन भगिनीके लागी एक दूटा कपड़ा कीन देब तऽ अहाँ अपने पसन्दसँ लऽ लेब ने। हम कपड़ा किनबै? हाँ। मामी एगो बात, हम तऽ अपने कमेबो नहि करै छियै, तऽ अहाँ लग पैसा कतऽसँ आयत? से अहाँ हमरा कपड़ा कीन देबै। देखियौ बौआ, अहाँ ओहि बातके लागी चिंता नहि करू, हम पैसाके ने उपाय कऽ लेने छी। जाय के है तऽ जाय के है होतै तऽ हम ने एकटा अथियो लेबै, बढ़िआँ वाला चूड़ी लेबै के। अच्छा अच्छा, नहि करने बात, अहाँके जे जे मन लागत ने से से लेब, हम नहि रोकब अहाँके। अच्छा ताले घरेमे रहू, हम अबै छी कनि। अहाँ जाउ। हाँ। कथी से लवली के हम मना लेलियै, बुझली कि नहि? ए मानि गेल। देखी, एकरा तऽ हम मना लेलियो, काल्हि जाइ लए तैयार छौ हमरा संगे, लेकिन तू ओना के सेटिंग तू केना करबे तोहर काम छौ, बुझली? गई दीदी, तू खाली एकरा घर से बाहर कर, तकर बाद जे हेतै हम सम्हारि लेबै ने। हमर सब ओना तैयारी रहतै, घर से निकललो तुरंत के तुरंत शादी कर, बुझला की? रे भाई, छोड़े के लऽ कऽ हमरा चिंता होइए, छोड़ा ने कोनो बदमस्ती करे। ओकर चिंता तू नहीं कर, ओकरा बारे में हम सोच लेने छी, बुझली की? सोचि लेने छी? हाँ। देखी भाई, हमर हमर बेटा के कुछो नहीं होबाक चाही। कुछ नहीं हेतै, खाली वो हमरा तोरा नहीं रोक सकते बस। रे भाई, लेकिन एगो बात की कहै छै, काल्हि तूहो अइह, बुझली कि नहि? हम अकेले नहि लऽ जेबो ओकरा। ए हेतै नहीं कोनो बात, ओ मानि गेल छै ने, हम एबै ओकरा पतो नहीं चलतै, संगे चलि जायब। होते होते ले तऽ तू ओनो के व्यवस्था में लाग, बुझली? और जाइ छी ने। हेतै हेतै, जो बियाह तऽ हेबे करतै। हाँ, कथी भेलो दीदी, एना केला बैठल छै? रे भाई, हमरा संगे मामी जहिया जहिया नीक से बात करे है तहिया तहिया कुछ ने कुछ लफड़ा रहबे करे है। ऐसे बात गई दीदी, आरो कथी सब कहै छल? रे भाई, कहै छलै से घर के सामान सब लिअ के है, आ हमरा कहाँ दुनी कपड़ो कीन देते। आइ गे, कपड़े न कहलको कीन देबै, ऊ कोन भारी बात है। रे भाई, मामी के जै बेर रहे कोनो चीज लाबऽ के, हमर कपड़ा किनऽ के, तू अकेले चलि जाय, तो ओहि बेर हमरा केना कही बाजार जाय लागी, सोचे वाला बात नहीं है। गे दीदी, माय सामान लाबऽ में तऽ आब नहीं सकी है, तैसे कहलको होइत कि माय आब नहीं सकित होते बाजार से सामान आने में, ताहि दुआरे ने तोरा कहलको। नहीं रे भाई, से बात नहीं है, हमरा कुछो गड़बड़ बुझाई। कथी के गड़बड़ तोरा बुझाई हो? हमरा बुझाई कथी कि तू घर में छी ना तो हमरा बाहर ल जाय के फिराक में है, ई सब हमरा मन में एहन बात अभी हो भाई रे। ए से बात हो गई दीदी। अरे भाई, हमर मन बड़ घबराई, कथी होते कथी नहीं। गे दीदी, तू ओते टेंशन नहीं कर, कि हम छीते छी नहीं, आ ठीके है तोरा संग खा लगी हो तो हमहू चलबो जरे जरे बाजार। अरे भाई, तू ठीके कहै छी। हाँ ठीक है, तू ओते सोच नहीं, ओना दिमाग शॉर्ट भऽ जतौ तू। काल्हि जाइके भाई रे बाजार, दिने में जैतू। काल्हि? ठीक है, हमहू चलबो काल्हि भोरे उठियो। काल्हि के दिन में कथी होते कथी नहीं। अकेले पैरा जाइ छी, बाप रे बा, घर में कोई करऽ वाला नहीं। खुश रह बेटा, एने कतऽ? चिन्ह गेली मौसी गाय, हम तऽ कहै छलहुँ भैया नहि चिन्हबिही तू। केना नहि चिन्हबू बेटा तोरा, तोरा तऽ हम अन्हारो घर में चिन्ह लेबो। गे मौसी, तोरा से हमरा एकटा बात करऽ के है। बात? कोन बात बेटा, कह ना। बात ई है मौसी कि अर्जुन नाम के लड़का जे तोरा टोल में हो, ओकरा से तोहर बहिन दी प्यार करै छलौ। रे बेटा, अब तोरा हम कथी कहियो, देखिए ना 4 दिन के लागी घूमो के आयल छली उ छौरी, लेकिन उ अर्जुन जोरे साँचो के प्यार करऽ लगली। गे मौसी, प्यार करऽ लगली तऽ एहिमे कोन खराब बात है, लड़का तऽ कते नीक है अर्जुन। रे बेटा, तोहर बात हम बुझली कि अर्जुन निमन निमन आदमी है नहीं, लेकिन उ हमर बेटी तऽ नहीं है से हम बात करबै, उ बात तो ओकर गार्जियन करते ने। आइ गे मौसी, एगो बात कहता, तोहर तऽ उ करे कुटमैता वाला भेलू ना, आ तू जे कहबी लड़का बड़ बढ़िया है तो तोहर बात करते कि नहीं करते? रे बेटा, ओ तऽ हमहूँ बुझै छियै कि हमर बहिन हमर बात करबे करते। तब? लेकिन तूहू तऽ देखने छियै ओकर मतायल के बोली विचार केहन निदर्दी है, से तऽ तोरा मालूमे हो नहीं। तब अते कुछ जानला बुझला के बाद भी हम केना जान बुझ के अपन बहिन दी के आगि में धकेल दिए? के मौसी, तू आग में कैला ओकरा धकलबी? अर्जुनमा बियाह करती तो अर्जुनमा जानती ना कि हम मतायल राखू बोह के कि नहीं राखू, कि समझा बुझा के रखती, से तो अर्जुनमा के काम है, वो अर्जुनमा जानते। आ रह गेली ओकरा मतार के बात, तो अर्जुनमा के जिम्मा रहते ना कि हम अपना घरवाली के अपना मतायल राखब तऽ नीक रहत कि नहीं रहत, कि मतार से अलगे राखब तऽ नीक रहत, से ओकर जिम्मेवारी है आ ओ नीके से रखते, हमरा ओकरा पर विश्वास है मौसी। रे बेटा, तैयो कोई भी बेटी वाला जब अपन बेटी के बियाह करते तो एगो लड़की देख के तो नहीं करती नहीं, ओकर घर परिवार सास ससुर सब देख के करती नहीं। काल्हि भने अगर लड़का के मन चेंज भऽ जेतै, कोनो छोट मोट बड़का गलती जे भऽ जेतै, तऽ साउस ससुर जे निमन रहतै तब ने ओकर साथ लऽ कऽ खड़ा रहतै। आँय, तू ही कहता। देखी मौसी, लड़का अर्जुन अखन तऽ हमरो सपोर्ट करे, तऽ काल्हि के दिन ने आइ ओकर माय अखनी एहन है तऽ काल्हि के दिन ओ सुधारो सके अपना मतार के ना। रे बेटा, तू बात कैला नहीं बुझै छै? ओकर मतार कथी धिया पुता है से अर्जुन समझा देते? तू ही कहता, जब वो महिला अपन भगिनी से पॉकेट मारी वाला काम करबी, जबकि ओकर अपन भगिनी है, आ हमरा से तो ओहनो दुश्मनी चली तोरे सुन के बात केलक, तब वो हमर बहिंदी के केना अपन घर में निमन से रखती? तू ही कहता। ई बात नहीं बेटा, कतौ ने कतौ हमरा मन में जोकर नहीं भेलो। से बात है ना मौसी। देखी बेटा, अभी कुछो नहीं भेले, तू अपन दोस्त के अर्जुन के कह दही कि हमर बहिंदी के बिसरि जाय के लागी, आ एहि विषय के लऽ कऽ हमरा जरे बात नहीं करिहे। आ कतौ रहिए बढ़िया जखा रे, अभी हम जाइ छी, हमरा बेसी बात नहीं करऽ के है। मौसी अभी बाते नहीं माने तो एकरा हम केना के अपन बात मनैयै? अब अपना दोस्त के की जवाब देबै? ओना कतऽ जाइ छी? कि घर जेबै? गे घर तऽ जेबे करबै, पहिने सुन ना। कथी सुनियौ, कह न। कहाँ दुनू सुनलो कि काल्हि बाजार जाइ छियै? बाजार? हाँ हाँ हाँ, बाजार जाइ छी। कथी भेलो से? नहीं, हमहूँ जेबो सेहे बात करू। अरे तू कैले जेबी? हम जाइ छी घर के नून तेल सामान सब लाबे के लागी, आ तू कथी करे जेबी से कह? हम जेबी घूमऽ ला। घूमै ला? दोसर दिन जियो घूमै ला, बुझली कि नहीं? दोसर तेसर दिन हम नहीं जेबो, हम काल्हि जेबो तऽ जेबो। ए चुप, जिद करैत रहै छै बिना मतलब के। नहीं कहै छौ- जेबियै? नहीं। आ हम जेबो पछे पछे। हाँ तो जइह, तू देखबे हमरा जाय तो ने जेबे। आइ गए, हम कैला ने देखबै? हम घरे रहबै कि कतऽ रहबै? रे बेटा, तू घरे रह न, हम सब जाइ छियै की कहै छै सामान सब लऽ लेबै, आ दोसर दिन आब तू जिये, फेर घर में के रहतै? सुने भऽ जेतै ने घर। गे सुने रहतै तऽ की भऽ गेलै? घर में ताला मारि दही, बात खतम। ई सौतीन बेटी, कोनो बात कहै छियै तऽ हमर बेटाके चट सिन कहि दे। गे कथी भेलौ? टेंशन भऽ गेलौ? नहि, टेंशन नहि भेलै। हम सोचने छियै ताला चाबी कतऽ रखने छियै। हम ताकि लेबै, ताकि लेबै, तू लऽ जेबही ना से कह। हाँ हाँ जी है। हाँ जो। तऽ तू एन्हर कतऽ जाइ छी? चल ने घरे। हे, जो ने अबै छियै। ओहिने घुमैत रह, जहिया से एलियै ने तहिया से तोरा बेमारी धऽ लेलकौ घूमे वाला। एहि सौतीन बेटी के एकरा कते हिम्मत काम केलकै हमर बेटा के कहै लए। रुक, तोरा देखबै छियौ हम।